जब तक भीन नहीं हेतै ना तब तक एहि घरमे हम चैनसँ नहीं रहब। ए कते दिन ई मर्दाबा नहीं सुनते हमर बात। सुनू ना। की? कतऽ चलि देब? जाइ छियै काज पर। अहाँ से किछु बतियाइके छै। की कहू ना। कहली जे हमरा बुते नहि पार लागत एते आदमीके खाना पीना फलाँ चिना केनाइ धेनाइ। अहाँके हम ओहो दिन कहली लेकिन हमर बात अहाँ नहि सुनै छी। एते आदमीके? आ ये चारि आदमी घरमे छियै, दू प्राणी हम छियै आ माय बाबू दू प्राणी है, चारि आदमी छै तऽ चारि आदमीके खानाके पहाड़ लगैया। चारि आदमीके खाना अहाँके कनि बुझाइया? बुझियौ। आँय? देखै छियै एकटा औरत 10 10 15 15 आदमीके खाना बनाबै है कहाँ। हमरा आँय? तऽ नहि हैत ओ 10 आदमी आ 15 आदमीके खाना बनबै वाली औरत हम नहि छी। कहि देलियै हन ओहो दिन अहाँके कहि देलहुँ हन अगर नहि अहाँ भिन्न हेबै ने माय बापसँ तऽ हम घरमे खाना पीना नहि बनायब। ई कोन बात भेलै? वएह माय बात। बाप से हम भिन्न भऽ जइयै? हँ। आ ये शादी के 1 महीना भेल, अहाँ एलियै हन, 1 महीना आयलो नहि भेल आ तकर बाद अहाँ भिन्न भिन्न के बात करे लगलियै। हँ तऽ तब आँय? कथी? आइ काल्हि के नहि जाइ छै ससुराल तऽ भिन्न भऽ कऽ रहै छै। अरे तऽ भिन्न आइ नहि काल्हि तऽ हेबे करबै, लेकिन माय बाप के थोड़ी हम छोड़ि देबै। जब आइ ने काल्हि भिन्न हेबे करबै तऽ आइ भिन्न होइमे की दिक्कत छै? जरूरी नहि छै। गाँव समाज के लोक सब हमरा की कहत? दू चारि गो धिया पुता होय दियौ, कन बढ़े दियौ, पले दियौ, तकर बाद भिन्न भेना तऽ हेबे करतै। अहाँ मोरू पूरा गाँव के लोक के लेल है ना। हाँ। अहाँके लोक की कहत तै ला मोरू, लोक की कहैया तै ला मोरू, लेकिन हाँ। बहु की कहैया से नहि सुन। हम बहु के बात नहि मानै छी। आइ काल्हि के मौगी सब ई करबे करे, जब बियाह कऽ के भेल आ 10 दिन बियाह केला नहि भेल कि कतऽ भिन्न हो, भजाइ से भिन्न हो, भाइ से भिन्न हो, माय से अलग रहो, एना थोड़ी होइ छै। तऽ केना होइ तू छै? हमरा पैदा करै छी, तू जन्मै छी। देखो, जे हमरा माय एना जन्मेल के नहि जे अथी कलके जे कुछो नहि, तू आइ काल्हि एली तऽ तू हमरा भिन्न भान करबी। हाँ तऽ भिन्न भान नहि कराबे तऽ कान खोल कऽ सुनि लिअ। की? घर में हमरा कोई एगो काम नहि अढ़ा सकैया, हमरा मोन हैत तऽ करब, सबटा नहि काम तू कऽ के अहाँ देबी। कहने। बुढ़ा बुढ़िया अहाँ काम कहने। कऽ के देतै। अहाँ कहने। बुढ़ा बुढ़िया सब हाँ, तऽ कुछ अहाँके करतै। माय बाप चाह हैं? करी। अहाँके माय माय बाप बाप छियै, चाह माय करी। बाप करतै, कहे नहि है हाँ। से आपै। हम नहि करब। माय बाप करतै। हाँ, तब कथी, हम नहि करब। माय बाप करतै तऽ तोरा कैला बियाह कऽ के लेलियै? तोरा लेबे नहि करतै बियाह कऽ तऽ के। हमरा से पूछि कऽ लेलियै हँ बियाह कऽ के। कैला लेलियै, नहि लेलियै से अहाँ नहि जानियै। की भेलै? हम नहि की जानै भेलै? छी। हम एहि घर में रहबै तऽ भिन्न की हेबे भेलै रे? भिन्न कहै है होय लए, कहै माय बाप से अलग हो, अलग चूल्ही कर, से कहै है। दिमाग खराब कऽ के धऽ जानिए। देने। आइ काल्हि के मौगी के दिमाग में एतने कीड़ा घूमैत रहै है, बियाह करता कहता कि हमरा ई चाही, हमरा ओ चाही, एना कर, हमरा अरे एना थोड़ी होइ बौआ, छै। रे बौआ, ई कनिया एना किया बजै छौ? अरे हम की जाने गेलै किया बजै छै, जे पूछो ना किया बजै छै। नहि नहि, कोनो चीज के दिक्कत। दिक्कत तऽ कोनो चीज के नहि है। कथी के कोन दिक्कत चीज के होतै? दिक्कत? तऽ जब कोनो सब चीज चीज के हमरा दिक्कत। खाना बनबै ला नहि चाहै छै, कहै 4 आदमी के खाना नहि बनायब हम। अरे नहि बनबऽ चाहै छै तऽ एकटा खाना बनबऽ वाली ककरो जे छै राखि राखि ले। लेबै, भऽ गेलै बात आँय? खतम। हमरा नहि चाही उ सब, हमरा बस चूल्ही थेथर है हौ, थेथर है। रे, रे। ना ना, कच्चू से कपार हम फोड़, थेथर है, हर थेथर। हे हर थेथर है मौगी। रे बौआ। ई ओतऽ से भाई भौजाई सब सिखबैत होतै, मियाँ सब सिखबैत होतै, भिन्न होइया। नहीं रहबै जे भिन्न भिन्न होय ने तऽ से चाहै कि माय हँ, बाप भिन्न सिखबै कर। छै माय बाप। देखबी ही, देखबी ही। ए, फोड़ देबो ओ, कपार के सीधे। राख ना तू। बजारि देबो बर्तन सबटा माथा। मर्दन, हरा मर्दन। शंख कहीं के। रहिया। तू जे चाहै छी ने तोहर रहिया कहियो ने केना सोच हम करबै? होय देबो। कतबो तू दिमाग लगा ले कि तोहर दिमाग से नहीं हम चले वाला छियो। रे कोनो बात एहन भेल हेतै ने जे पर कहीं की जवाब भेलो मंगला, कथी ले एते अंगना में बजै छी? की भेलो, कथी के टेंशन? टेंशन केना ने होतै माय? बताही तऽ 2 गो ने 4 गो, एगो बेटा छियो, एगो पुतोह, बियाह कथी ला केली? सुख खातिर ने कि दुख खातिर? हैं? आ से कहै छै कि जे भिन्न होय ले। भिन्न होय ले? हाँ। देखा बूढ़ भए गेलियै से हमे भिन्न नहि भेलियै गोतनी आ भैयारी में। देखा कोन चुग एलै? काल्हि तोहर घर वाली एलै, हमरा लोग की कहत? सास दुख देलकै, ससुर दुख देलकै, तब ने पुतोह बेटा भिन्न भेलै। कहतै कि नहि कहतै? कहतै नहि तऽ हाँ, सब तऽ रंग के दुख बात दै छै बोलतै। तब ने। कथी के दुख देलियौ हमरा? कथी के दुख दै छै तोरा? कथी के दुख देलियौ? एकरा जे है ने, एकरा जे मिर्गी छोड़ा छोड़ देबै, दे ने, नहीं मारही ने, लोग की कहतौ? मिर्गी छोड़ा देबै। ई लाज के भूत बात से नहीं माने वाली, लाज के भूत बात से नहीं माने वाली। नहीं मारही ना, हे हर भाई तो मारही तो। लगन जा, देख, लगन, नहीं मारही लगन। ना। छोड़ ना। नहीं मारही, छोड़ दही ना। ने एकरा बढ़िया से सीधा कऽ दै छी। हे हर हम खेत गेलियै, कोन खानदान घर के कहे हे हर, हे हर केना रहतै तऽ लाज जूता खाइ छी, अखन मर धरि हम जाइत से बूढ़ रहै। भए गेलहुँ, हमर गोतनी मरि गेल, हम भिन्न नहि भेलहुँ। करे जा जुड़ाइया ना, आँय? मार ओ तऽ अपना मार करनी से मार खाइ छी। हाँ, कर- काज हे। छौ आगे, बोली नहि नीक छौ। नहि, नहि, कथी के व्यवहार करे जा तोहर जुड़े नहि छै? नीक छौ। है? सब जुड़ाइ मारलक। लेतै ने, मारलक नहि, ने, नहि, छोड़ल के हम, तू हैं? भिन्न कथी लए हेबह? हम भील भऽ कऽ रहबै, हम हमरा- ककरो नौकर में नहि एलियै हन एहि घर में। हम ककरो तऽ नौकर तोरा में लग नहि एलियै। नौकर घर में हमरा नौकर नौकर आनि भी देतौ। राखऽ पड़तै, हमरा नहीं चाही चूल्ही नहि नौकर। फुटा देबौ। मर्द मर्दबा जे कमेतै से हमरा हाथ में के देतै, घर में हाँ, हाँ। हम रहब। कहीं जानमे ना सपना अलग कर। बिसरि जो, सपना ए, देखना भूल जो। सपना। जे मर्दबा कमा कमा के हमरा देते आ माय बाप के घर पर लत के भगा देते, से भूल जो। माय बाप रोड पर जीवन मरि में जेतै। नहीं माय करबी बाप के तऽ बेटा रह। छियै, दुनू के जब तक जिंदा रहब तब तक दुनू माय बाप के साथ में रखबै, दुनू गोटा हाँ, साथ में ठीक रहब। छै। नहि रहबै तऽ बोलो जेबो लेकिन माय बाप के हम हरगिज नहि छोड़ि सकै छी। बाप रे रे मंगला रे, ककर देखलको नहिरा में देखलको, सबटा सीख के आयल छौ रे। उहे ना, उ जब बात जब कभी घर में नहि हुआ रहबो, देबै। रे बौआ, जखने बिछौना पर जेबो तऽ ई नहिरा में जे देखलको ना, काका काकी भाय भौजाइ के से एलै हमरा ठना, उ बात नहि भए सकत। उ करे दही ना, हम नीक छियै ना, हम ठीक रहबै तऽ सब ठीक रहतै। जइने टेंशन नहि ले। खानदान जोइने लगैया हमरा कुटमैतिये करऽ मे जे छै ने गलती। गड़बड़ भए गेल। सही बात कहै छै। गलती एकटा भए। होइ है कि कायर लोक रहै है ना तऽ ओकर व्यवहार नीक रहै, लेकिन एकटा तेहन तेहन लोक होइ छै ने कि चेहरा के साथ साथ ओकर दिलो काला रहै छै, दिल में मैल रहै छै। तोरो कारी हाँ, उपरो कारी आ बीच में छै भेलवा कारी। हाँ। सुन बौआ, देखी बाबू, एकटा बेटा छै, आँय? तऽ ई जते अर्जने छियौ आ जते अरजबो, हाँ, दोसर तोरे ने बेटा तऽ हेतै। तोरे लेल छौ। तऽ बौआ रे, रहलै बुढ़बा बुढ़ियाके बात, हाँ, तऽ घरमे शान्ति रहै, कनिया नीक जकाँ रहै, तोरासँ खुश रहौ, नया बियाह छौ। अगर हमरा दुनू आदमीके भिने केलासँ हेतौ तऽ बाबू, केहन बात तू कहै छ? ई बात जहिया तू हम के मरि बोलबै? जेबै ने तहिया तू भिन भेल, लेकिन अभी तऽ जीते जिंदगी नहि भऽ ए। सकै छै। ओ सबके टेंशन तू नहि ले माय बाप। कहुना 10 दिन ठीक छै, हम चलै छै काम पर, कर हमरा लेट भऽ रहल। काल्हि लोक की कहतै? बेटा के दुख देलकै, तकलीफ देलकै, पुतोह के तकलीफ देलकै, तब ने भिन में छै ई ए तऽ सब। कनिया हम तै लए मरै छियै लाश से। अरे हमर पुतोह खुश रहतै ना। पुतोह कहतै हाथी पर चढ़बै, हम हाथी पर चढ़ा देबै अखनी, तू अखनिये लूज होइ छ, सीध कए देबै एकरा हम। बेटा छै ने काबू में जनमेला छै, काल्हि एकरा सीध कए देबै। चल दाय के दाय, मंगला के घर में बहुते सुनलियै हल्ला गुल्ला होइ छै, नहि कि कनिया एली हँ से झगड़ा झाँटी भऽ रहल छै, फेर नहि होइ छै। मंगला बाबा। हाँ की भौजी? कहाँ भागल जाइ छी? मन मना तऽ नाक कान कटा गेल कथी के? की कहै छी, देखियौ 1 महीना हमर बियाह के भेलै हन, हाँ। आ हमर बहू घर में एलै हन, आ से देखियौ तांडव मचेने है कि माय बाप के भिन्न कऽ दे, हम भिन्न भऽ जायब, अलगे चूल्हा रखब, अलगे बना के खायब, दू प्राणी खायब, चैन से रहब। आँय? बुझा तऽ ठीक है, तऽ कोनो कोनो खराब कहलक हट। हँ? ठीके कहैए, दोगली कुटनी कही के बुझा। इहे सब काज करै छियै, ठीके कहैए। आँय? हैयौ तऽ भिन्न होइला कहै छै तऽ कोन भारी बात भऽ गेलै? केना ने भारी बात भेलैया? धिया पुता भेलै हँ, लोकके देखै छै शादी बियाह धिया पुता के करे तब जाके भिन्न भेना होइ छै, कुछो होइ, आ दै दियाद रहै तब ने भिन्न होइ, माय बाप से कहीं भिन्न भेलैया? आ माइए बाप से भिन्न भऽ जेबै तऽ कोन जुलुम भेलै? जुलुम केना नहि भऽ जेतै? आ सी नंबर के अहाँ दोगली कुटनी छियै, अहाँ बियाह कऽ के लिअ सास ससुर के भिन्न कऽ देले से बुझै छियै, तऽ अपने वाला पैर बुझै छियै। आ भिन्न नहि आँय? करबै तऽ कथी करबै? सबके कऽ कऽ के खाय लए दियै? कऽ कऽ के खाय लए सब बात तऽ कऽ कऽ के सबके आ ये देबै, दू लोक प्राणी के दू आदमी के खाना बनाबै में एते दिक्कत होतै? आँय? दिक्कत नहि छै तऽ एक एकटा महिला देखै छियै कते कते के खाना बनाबै है, घरे करे, बाहरो करे, माल जाल देखै है। तऽ ओ महिला के नहि होतै तें दुआरे करै छै। नैहरमे हाँ, केने रहै छै तें तऽ अपने करै नाहित छै। बुझै छियै सबके। आ सासुरमे तऽ एरे आ नैहरमे नहि होतै ओते केने तऽ ओकरा भारी लगत होतै। भारी लगे, दू आदमी के खाना बनाबै ओकरा भारी लगतै। कहै नहि, सबटा चबसिया अहाँ सब देने छी। आ जाउ। हमरा अगना घर जाइ छी काना फूसी कऽ तोरा सिखा बुद्धि करै कथी छियै। के सिखा बुद्धि करतै? घर के बिगाड़ने छी औरत। हम कहले बिगाड़ब, नीके करै छै ओ, कनिया मनिया आइला बढ़िया करै हाँ छै। हाँ, नीके हमरा करै कहलक छै, चूल्हा बढ़िया रखबै। हमे बाप के अलग कऽ दे, नीक तऽ करै की? छै ने तऽ जब तक बेटा जिंदा रहतै तब तक हम कहियो नहि भिन्न होबै, बुझलियै ने? ओ अहाँके ऊपर छै, अहाँ होइए नहि होइए, लेकिन हाँ। कनिया ऊपर तऽ दोसर छै। दोसरे छै, जे कहै कनिया नहि करतै सएह ने नहि हेतै। गो के जौते है तब अथी करे लागे है, ठीके करे, ठीके करे, अपना जे सास ससुर के मारे आ भिन्न कऽ देलकै से। आइ काल्हि के कनिया सब की भऽ गेलै हन, आबिते मात्र घर फुटका देलकै। कक्का कतऽ जाइ छलऽ? बाप। झटकल। कतऽ के तोरे से भेंट करऽ लागि जाइ छलै, बढ़िया भेला कि रोडे पर मिल गेल। आ हो की सुनै छिय, आबिते मात्र तोरा घर के फुटवा फुटवा रहल हन तोर पुतहुआ। तोरो पता चलि गेलौ? पूरा गाँव में पता है, हमरे नहीं। रे हम तऽ लाजे नहि ककरो कहै छियै कि लोक की कतौ के कहतै। बात कतौ छिपल नहि रहै छै काका, की करबहक? केना छिपल रहतै? हाँ। रास्ता पर का घर छै आ तेना हाथ चमका चमका कऽ एना कऽ जे छै से गप करो। हाँ जे अब की कहियौ बौआ, अब तो ही बता कते दिन बियाह के भेलै? 1 महीना। 1 महीना। हमसब बारात में नहीं गेल छियै, लड़कियो देखे में नहीं गेल रहियै, बहिन चो देखे में कते नीक छलै यौ, लोगे नहि छलै कि बस एहन होतै, आबिते मात्र घर फुटका देलकै कक्का। जे जखन हम एबौ कतौसँ हाँ। तऽ बेटाके एकेटा बात कहबौ, हाँ अपना कनियाके एकेटा बात कहबै, आ कि हे पुतोहु नया छै, ओकरा जते बढ़िआँसँ रखबै, हाँ। कोनो चीजके दिक्कत नहि होइ, खाय पियऽके कोनो चीजके। एहि दुआरे कि देखियौ एते दिन तऽ रहलै, बचपनसँ जन्मसँ रहलै अपना माय बाप लग। सही आँय? बात। आब अपना एहिठाम एलैए तऽ घुरि अपना सबमे हाँ घुला मिलऽमे कनि समय लगतै। सही बात, आँय? सही तऽ बात। ताहि लऽ कऽ ओकरा ई नहि होइ जे हम आन ठाम छी, कोनो चीजके दिक्कत नहि, पता नहि। एते तू करे चाहक, बाप दाखिल करे चाहक है ना, आ देखक की हो की भऽ गेलै एको दिन आँखिमे पानि नहि छै रे आ बौआ। कोइ कि नहि माय बापके अथी अलग करू हमरा लऽ के भिन्न हो जाओ ये लोग एकदम हरगस नहि करिया नहि, ओकरे देखले सब सुन ना, सुन गाँवमे ना। सीख जेतै देखी हम नहि चाहै छी कि बुढ़वा बुढ़ियाके कारण जे छै हँ ओकर जिंदगी बर्बाद होइ आब एकदम। एना सब दिन जे है से लड़ैत रहतै ओना हम मंगलाके कहलियै कि बौआ रे मंगला की कहै छौ हम कहलियै बौआ भिन्न भऽ जो भऽ जो हमरा दुनू आदमीसँ अलग भऽ जो जेना कनिया खुश रहो बेटा एकेठाम कहै छै हम मरि जायब से मरि जायब हम भिन्न नहि हेबऽ माय इएह बापसँ- बात हर बेटाके होय होयके चाही इएह बात इएह सोच ठीक छै ठीक छै कनिया अरे ओ तऽ पराया घरके छै ओ तऽ चाहते कि हम एकरा से सास ससुर से अलग हो आ बिन होके भार भकारी खाओ बौआ हम तऽ सोचै छी आखिर कोन एहन बात भेलै अखन एक महीना मात्र भेलैया आँय बाप रे, एक आबिते महीनामे की मात्र? एहन भऽ गेलै की एहन भऽ गेलै एकटा बात कर ने बौआ की मंगला मिलतौ ने हँ हँ तऽ कहियै हे बाबू बड़ कलकै छौ कहबै कहबै हँ से अलगे भऽ जो की हेतै रहतै तऽ ओही घरमे ने नहि ई हम केना कहि सकै छियै अरे ई जे बात हम कहि देबै तऽ गाँव घरमे कते बेटी पुतहु छै हमरो सबके बहिन छै हमरा सबके बहिन देखते जाके ससुरालमे ससुर से भिन भिन लगा करतै हमरा गाँवमे भौजाइ सब है भाय सबके विवाह केलियै हन सब कहतै कि हमरो भिन कऽ दिअ हमहूँ भिन कऽ अरे देखले देखै छै आ सिखले सीखै छै की करियै हम? की करियै बाबू की हम तऽ करियै इतना ही ओकरा समझेबै कि कनिया केतबो कह दो कि माय बाप से भिन्न हो अरे भिन्न नहीं होया माय बाप से जा तक जिंदा हो माय बाप ता तक अरे जकरा घर में माय बाप नहीं जकरा घर में एगो धिया पुता नहीं घर घर नहीं अरे माय बाप के सेवा करवा के चाही सास ससुर के सेवा करवा के चाही रे बौआ सेवा आ सेवा कोई दूर की बात है कोई घरे से निकाल दिया आबिते माते ई कोनो भेलै हन हो जहिया से आयल एक गिलास पानि तक नहि देलक ए तऽ एना करतै ने तऽ ओ कनिया के शासन करबै हमसब पूरा समाज मिलके आ सरपंच काका के जाइ छै कहि दियै लए कि एहन एहन दिन एहन राति है कन ठीक छै घंटी काका के बड़ा परेशान करे है छो चिंता नहि करिया समाज तोरा साथ में छ हम सब छै तोरा साथ में केना नहि चिन्ता करब केना नहि चिन्ता करब लोक कहै छै कि एकटा बेटा रहै छै लाठी रहै छै बुढ़ापाके पुतोहु आबि जाइ छै तऽ आओर कनि हिम्मत बुढ़बा बुढ़ियाके होइ छै कि दुनू टा एलै आब हमरा बुढ़ापाके जिनगी नीक जकाँ कटत लेकिन एना हेतै नहि सोचने छलियै बाप रे बाप बाहर जाइ छी बाहरके टेंशन रहैए घरमे जाइ छी घरके टेंशन कतऽ चलि देलहुँ अहाँ कनि खेत जाइ छियै एने से कहाँ गेल छलखिन से ओहि हमहूँ गेल रहियै कहलियै देखियै सरिसो तोड़ पाकलै कि नहि हमहूँ जाइ छियै ओहि देखै लए सरिसो खेत छलै ने साइड साइड देने छलियै सरिसो हाँ। गेहूँमे ताहि दुआरे हम कथी लए बड़बड़ाइ छथिन तऽ बड़बड़ै छै एहि दुआरे हमरा अङ्गनामे दुरकाल उठेना छै सब चीज ढाइ पटाइ उठेना छै कहै छै भीन हेबै हमर पुतोह बुझलह तऽ माय भीने होतै तऽ की भऽ जेतै कऽ देथिन चुपचाप चुपचाप भीन कए देबै पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै आँय? ए पूरा गाँवमे हल्ला भए गेलै तना जाउ मंगला के अंगना में झगड़ा होइ छै तोरा सात अंगना वएह सब बुझना पुरै छी ककरा ककरा विषयमे होइ छै बात पूरा दुनिया टोला टपरा हल्ला बोलता हम कथी बुझने फिर लोक सुनै छै तहन ने ए बोलै छै। एतना टा के छ तब तऽ तू एते बुझै छ आ कनि एते टा ये रहितौ तब कते बुझतऽ सात घर के तू झगड़ा लगबै मतलब वाला अहाँ पाँच हाथ के तऽ तो हाँ भला आदमी रहती तऽ हमरा अंगना में जाके समझा बुझा के कहुना के मिला जुला देती अगड़ाहिए लगेना पड़ै छै ओतबे मने रहै छियै ना ठीक मिला है जुला दो ठीक है त करे आ बढ़िया करे आ बजर गिरही नहि तऽ बुझली ना तब देखै छौ ने बुझ सब भीए में धरतीए में दोसर के घर छकल जाइ उजाड़ि छै के अपन घर लगे हम तऽ रहत। 5 फीट के आदमी छी तैयो उतना अकील है हमरा से ज्यादा अकीलो नहीं है तो बुझली चल जा चुप किलो नहि है बड़ा ज्ञान सात घर अखनी बड़ आगि ज्ञान लगा के आगि लगौनी आयल बड़ ज्ञान रहे त घर में हमर सलेट के हमर ओना बुद्धि नहि केहन होतै। छै गे हमर बुद्धि केहन छै हाँ। सात घर बसाबै छै आ तोर बुद्धि केहन छौ सात घर के उजाड़ै छी तें द्वारा उजरैया बसबै छी तें द्वारा उजरैया ए। बोलबो न करती रह बोलबो न करती देखो एको रत्ती जाउ तऽ एक रत्ती के बजर गिरही डेढ़ फिटबी आ सबके घर में आगि लगाना पुरे छै हमरा अंगना जैते भला आदमी समझा देते आइ गेल लगबै भिन कए दियौ ने आबि कऽ तू करा दिहे गे ई मर्दवा के तऽ लगै छै दिमाग में जेना की जे भूसा कसल छै हँ नहि सुनै छै क्रिया खैने छै कहै छै तोरा छोड़ि देबो तऽ छोड़ि देबो लेकिन माय बापके नहि छोड़बै तू टेंशन नहि ले अगर ओ अपना माय बापके एके गो बेटा छै शानदार, तऽ हमहूँ अपना माय बापके एके गो बेटी छियै। एकरा तऽ हम सीधा कऽ कऽ रहबै। भौजी। ठीक छै बे, रख रख। तऽ की बात? की बात की सुनै छियै? कथी आबिते सुनै? मात्र घरके फुटका देलियै, नीक बात यै? कथी? आबिते मात्र घरके किया फुटका देलियै? रे बम पोता, तोरा ई बात के कहलको जे हम आबिते एलियै तऽ घरके फुटका देलियै? के कहते? पूरा गाँवमे शोर छै। अहाँके नीक लागे है जे ससुर अहाँके कनि टाके अहाँके घरवला रहए जे रिक्शा चलाके मजदूरी मेहनत कऽ के घरवलाके पढ़ेलक लिखेलक, अहाँ शादी बियाह केलक, आबिते मात्र एको दिन आँखिमे पानि नहि आ घर फुटका देलियै? तोरा ने एतऽ बोलायल गेलो हन कथीमे, पंचायतीमे। अरे मुँह पोता, तू हमर से छी जलियै हन हमरा नसीहत दै लए, देखू। बुद्धि सिखबै लए। खबरदार, जुगा कथी देखबै? जे- कथी एहन देखबै? बात नहि बाजू। एहन बात नहि होतौ। तू मालिक छै हमरा घर के? तुम्हार बाप छै कि भाई छै कि नाना छै कि दादा छै? के छै बुम पोता रे? हे, समाज एहन से बात बढ़ि के बोलना छियै अहाँ। आँय, एहन सिखाउ बात ने। बोलना। तू समाज में तोरा हम मालिक मानै छियौ? हाँ, आँय, एना हाँ, करबै ने, हमरा समाज जेना से बोलै भात तेना। पान बैठ देत हाँ, अहाँके। बैठ देके जो, हाँ, बैठ देके बहु। रहब सर, हाँ, चावल असगरे अलग रहि सँ। लेबै। हाँ, असगरे रहि लेबै। नहि ककरो भोज खाय लए जेबो, बुढ़ा नहि बुढ़िया गाछ भात दे खाय लए जेबो, नहि 10 गो बेटा पुतहु ओकरा, 10 गो बेटा एगो छै बेटा तऽ पुतहु है। हमर हमर सासु ससुर छै रे। तोरा एते दया धर्म लागै छौ तऽ लऽ जो अपना घरे, लऽ जो अपना घरे रखिए है। हाँ, लऽ जेबै, मगर ई लऽ घर घर घराड़ी हम अपना नाम करबा लेबै। ठोठी धरबा, सीधे पटक देबो, अखनी सीधे पटक देबो। बम पता तेने रे, हमरा घर में घुस कर रंगदारी। माँ बाप इएह सिखेलक हन रंगदारी। कि जाके सास ससुर के दुख दी है? तोरा इएह सिखेलकौ? तोरा इएह सिखेलकौ? हमरा की दोसर हमरा के ठीक बेटी के जे घर ठीक में सिखेलक काम हन। करेला। घर वाला के आबि जेबा, घर वाला के आबि जेबा तऽ नून पढ़ा के खुआ देलियै। हाँ, आ बस नहि खिलाइबै। कहलियै। हमर घर वाला छै, हम अपना घर वाला के अचरा के खोटे में बान्हि के रखब। मगर तोरा हे खेलियो, हाँ? मगर मंगला ऊ नहीं है, ऊ मर्द नहीं है। केतबो हाथ चाहबै ना कि हमरा बस में रह जाए, रहे वाला नहीं है। ऊ my बाप के फेवर में रहते है। तोरा फेवर में रहतो ना, तोरा फेवर में रहतो ना। लऽ जो, लऽ जो ना, कहै तऽ छी घर घरारी लिखा लेबै। जो ने बंग पोता, तेने मुँह उठा लेता, चलि एता हमरा उठल सारा धुए कहै के नहि तन। जाते जाते ना एगो नसीहत दऽ दै छी। हाँ, तऽ अगर- बना से तऽ सुनू अपना ना, बस में रख। सुनू बात। कथी सुन, कथी सुन? अभी अहाँ अपना सास ससुर के एना करै छियै ना, अहूँके कोख में बाल बच्चा हैत। अपना ले आ जा। जाहि दिन अहाँके बाल अपना बच्चा ले जा। ठोकरायत ना, हाँ। ताहि दिन पता अपना चलत ले जा। कि सास ससुर तो सामने अपना की केलिए छल। तो अपना जाते जाते माय कहि बाप के दै सरवन छी, बेटा रहिए। जैसा करब वैसा पायब। तो अपना माय बाप के सरवन बेटा बन गए, हमरा ला नहीं तू टेंशन ले। सारा धुआ कहीं के नहीं तरे से ना है तलखिन हन हमरा समझाबै ले रे। हमर घर छै, हमर सास ससुर छै, हमर से छै, जेना मन हेतै तेना रहब। हँ, भेने फिन फिन होल बड़ हमरा मोन बड खुश छै जे नीक करै छै। बाप रे, मंगलोके बाप बड़ लोकके दुसने हँसने छलै, ओकर माय ताहि दुआरे भऽ रहल छै ने बड़ा नीक। कथी भऽ रहल छै ये? कथी? आँय? कथी भऽ रहल छै? कथी कहै छलियै? आब हम दुनिया कुछो बोलै छी तऽ आब अहाँके ओहिसँ की मतलब छै? अहाँ की बोलै छियै ने, हमरा सब पता है। तऽ जेना पता तऽ अहाँ है तऽ- अपना सास आ ससुर के भगा देलियै, भीड़ भेड़ा करते जाते के मंगला में आ हो जाए ने। अहाँ तेनाहिते तऽ मेहनत के तेल लगबै छियै, तेल। हम तऽ लगेबे करबै। जते माय बाप के सेवा करबै ने, ओते भगवान देखतै आ ओते हमरा भगवान बरकत हेतै। ओ हमरा मालूम छै जे कते तेल हाँ। लगै छै। मुँह के सफाई हमरा लग नहि कयल करू, बुझली ना? बुझै छै नहि, कोइ जानै छै की? हट। चुप। एक नंबर खराब छी अहाँ। अहाँ बड़ नीक छी। एगो होय है व्यक्ति की घर बसावे के काम करे, अहाँ घर पुटकावे के काम अहाँ करतियै। बड़ नीक, अहाँ बड़ बसावे वाला छी ने। हम तऽ गेल छलियै समझाबै लए आ समझेबे करबै। हाँ, समझाबै। आ नहि समझतै ने तऽ गाँव से बाहरियो देबै। चप्पल जूता के लाइसेंस बन जात, जेबे कने बाहर। अरे मरि गेलै के मारे वाला बाहर? चप्पल जूता के लाइसेंस तऽ कैसे? कहै छै ने भर गाँव के अथी गाँव छी जेकर कहबै बेटा सही रहे ना तऽ हाँ। घर वाली केतबो फड़फड़ा लेते मछली के तरह, हाँ। तो उ नहीं फड़फड़ा वाला छै। उ भये मंगला सकै ठीक है अपना जगह पे। हाँ। ठीक है, बस बात खत्म। आइ न काल्हि तऽ भये के रहतै, कने जाउ नहि ने। रहतै। कथी जाब? अहे संसार के मौगी जे जाइ ना घर में हाँ। तऽ घर में आग लगा दे है। अहाँ सन के मर्दाबा रहतै ने तऽ दुनिया संसार के उजाड़ि देतै, बुझलियै? जाउ ने। जाउ जाउ। अरे हमरा हमर घरे वाली ने चीज उठा के बाजार दीती, सीधा कहे ले घर फुटकावे वाला आयल हन। अरे घर बसावे के काम नहीं कर सके था तो केओ फुटके। कहाँ गेलहुँ ये? सुनै छी? बौआ। हाँ बाबू। आबि गेल? हाँ, ले कतऽ गेलै? घरेमे छ। घरेमे छै तऽ तू टेंशन नहि लऽ। दुनू गोटा हम तोरा कहलियै ने, जब तक हम जिंदा रहबै कोनो चीजके टेंशन नहि। गाँव घरके लोकसब ओनाहिते हमरा कहै, भुटिया मिलल छलै जे ने छोटकी भुटबी से हमरा मिलल रहै, हमरा कहै कि भिन्न भऽ जेतै तऽ की भऽ गेलै? हमहूँ सब सास ससुरके भिन्न कऽ देने रहियै। हम कहलियै तू सी नम्बरके दोगली छह, तू एनाहिते दोगली कुटनी वाला बात करै छह। गाँव घरके लोक जे हइ ने, कोइ नहि नीक कहै हइ। सब बुझा दुर्छी दुर्छी कहै तेहन ही कंजी। हाँ हाँ, गाँव के लोग दुर्छी दुर्छी किया नहीं कहत आ, लेकिन एक दिन याद राखू हमर बात पर अहाँ आबि कऽ रहबै जब समझ में कहियो आयत ना, नहि, कहियो अहाँके नहि। माय बाप अहाँ लए कते मने अथी यऽ तब अहाँ हमर बात करबै हमर बुझल भाई भौजाई रहते ना तऽ भीनो कऽ दितियै, लेकिन माय बाप है पैदा केने, एकरा कहियो नहि हम भीन कऽ सकै छियै। माय बाप पैदा हाँ। सबके करै छै, अहें के नहि कैलक, हमरो कैने छै है ना। हाँ। हमरो भाई के कैने छै। हाँ। लेकिन हमर भौजाई आबिते अइले चुली आला। हाँ तऽ तोरा में तऽ 4 गो हो। हाँ। 4 गो हो। कऽ देलकै। ओनी से थूरी हो तऽ ओकरा तर जाहो तोर में, ओनी से मारे हो तऽ ओकरा तर जाहो किया तोर में। तुरत? बौआ हमर घोरे होय असगरे चुल्ही से चुल्ही चुल्ही। लऽ कऽ हाँ। असगरे कऽ कऽ खाइ छै, देखै छियै शान से जाइ छियै हम। हाँ। आँय? गाम में निकलनाइ मुश्किल भऽ गेल। जेम्हरे जाइ छी लोक पूछैया बाबू की सोचने छलहुँ, की भऽ गेल? अखन कहाँ लोक हँसलकै हन, अखन कहाँ हँसलकै हन? हँसेबै तऽ आ कथी करबी? हँसेबै तऽ या कथी करबी? नाक पीक दुनू नहि कटेली तऽ फेर हमर छेबे कर न कट्टी फेर- खानदान के। हाँ। न कट्टा न कट्टी हाँ। खानदान के छेबे छै। देखैत रही। ना नैहरा में होय तऽ नहि चाहै छी तू- ससुरा में हाँ। होय। नहि तू भी नैहरा में रही। कोनो इज्जत प्रतिष्ठा छैयो नहि तऽ चाहै छी नहि। ससुरो में घिना दी। हाँ, घिनाइबो। लेकिन नहि। ओहिसँ कुछो नहि होय वाला है बाबू, तू नहि टेंशन नहीं ला। घिनाबी ना। टेंशन नहीं ला, इज्जतदार इज्जत ला मरे है, घिनही घिनबे ला मरे है। हाँ। ओहि ला टेंशन नहीं ला। हाँ। ई जे चाहे ना, ई कहियो नहीं एकर काज हम कऽ सकै तोरा छी। इज्जत कहियो एकरा के बात पर धजिया नहीं चलि उड़ैबो। सकै छी। तोरा इज्जत के धजिया उड़ा, उड़ा। देखी ने जयबो हे भगवान, गाड़ी आबै छै तऽ छोड़ दै रे। उड़ा ना। रे भाग, बच्चा, तोड़ तू देबो, तोड़ देबो। लगै छी मांगला तोरा कोने सोध की लेतौ ई। हाँ। सोहि देलक कि घिना देलक सोध कि हमरा? लेतै हमरा बेटा के, नहि जिया देतै। जना जाइ छै तना देखैत उठबी रही, हमरा के देखैत रही। अंगने अंगने जेबो मांगि कऽ खाय ले, कहबो बुढ़िया मुँह हमरा खाय नहि दै छै, बुढ़बा मुनसा घर घुसि जाइ छै, हमरा हाथ पकड़ि रे लै छै, मंगला, हमर सिंह मारै छै, भगिनी सौंसे ककर छै? बुढ़बा। बाप माम रे के बाप। थुर लकै ए, निमन कनिकबो बजैत कनिया तोरा अथी नहि होइ छ। या तऽ भीन एकटा बात हौ बुझलह हँ? या तऽ एकरा फेर मामा के थुनुआ में निमन के थुर लकै है ना रे, लोग थूक दे देखैत हाँ, रहे की करतै तऽ जेहन व्यवहार है, जेहन खानदान के ठीक। ओहिने खानदान हम घिनाएले छी। ममहर से हम लए कऽ घिनाएले छी। बपहर के हम घिनाएले घिनौनिया रहब। छियै। हम अरे घिनाएले सुनऽ रहब। ना। हाँ, लेकिन की भीन भऽ कहलकै कऽ एखन? भीन भऽ नहि कऽ। भीन हेबह। हाँ तऽ हल्ला कऽ देबै जे बुढ़वा हमर हाथ पकड़ि एगो लेलक। बात एना सुन ना, चल ओते रहिया हमरे की नहिरा। करबा, हमहूँ बड़ी मुसीबत में मजबूरी में फसल छियै। एना करा कि बना के खा, लेकिन रुपैआ हम कमा कमा के देबै। माय तू बना के नहि खा सकै छी। आब की कर, हमही हार में जे मुँह पर ढेला मारबी तऽ अपने छिटका अपने मुँह पर कथी लए पड़तौ। कनै छ गै? गै कथी लए कनै छ तू? हे भगवान, ई तकदीर भेल लिखल छलौ गै। हे भगवान, तकदीर में। कोइक में बेटा नहि होइ छलै, सब देवता लए मांगे लए गेल रहियै। आब हमरा की बेटा करियो, मैं हम मजबूर छियो। अगर तोहर बात मानै छौ तऽ बहू देखै छी केना करे है आँय? आ बहू के बात मानै तऽ देखी मैं उठ ना। हे भगवान, कोइक में ये नहि कानू ना, अहाँ करबै, अहाँ कमजोर भऽ जेबै, हमहूँ कमजोर भऽ जेबै। रे मंगला, यसकर दाना हम केना के पका के खेबै रे मंगला? एकटा बेटा देले हमरा संसार पर। की करियो मैं, की करू, हमहूँ मजबूर छी ना आँय? ई दुनिया के रीत छै, मैं की अरे करबी? मामा कहते एकटा बेटा चलो कथी लए बीत गेली रे मंगला? केना के रास्ता पेड़ा चलब वही गे? मैं की करबी, अब ओते अमल अपिए से नहीं होतो, अब की करबी? हे भगवान, छोड़ हटा, बात खत्म की हम कर। लिखा के एलियै हे भगवान? ऐसा मर जतियै दुनू प्राणी से नीक चले दुनिया से चलि जतियै तब मंगला रहते तोहर मोबिन में। अच्छा तू घबरो नहीं, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हम होय देबो। नहि काना। आ ओकरा देखी ना, ओकरा एतना के पेरबै ना जे देखियो ओकर नानी याद चलि जेतौ। तू घबरो नहीं। बजा कनिया। घबरो। बजा। बजेबै कथी आँय? कथी बजेबै? जा तू सब अलग भऽ जा, बना हमरा के जे खा। बर्तन बासन देबै। ल ना, नहीं तऽ जे लैके है से ल ला। चूल्ही धयल है ओहो घर में, चूल्ही है नियो चूल्ही है, जे लैके है से कऽ ला। केना के बूढ़ में हाथ गोर झरकेबै, हमे खेबै असकरे बेटा सालक भए के खेबै भगवान। देखी देखी बुढ़िया बता भऽ गेलै। बाबू सम्हारा, माई के सम्हारा, हम ओगी के सम्हारे। ये कथी लए कनै छी? केना के भीन में एकटा बेटा छै, हम क्या के दाना सुनू मुँह ना। में खेबै? हमे सुनू मरि ना, जेबै हमे सुनू चिंता ना। से। हँ, बेटा संगे अछि ने? आँय, बेटा एखनो कहिए रे बाबू, हम तोरा सब संग घरमे शान्ति रहै। आँय, घरमे शान्ति रहै ताहिके लेल की करबै? माय बाप छियै ने। बौरिया नहि आयल रहे। त्याग करऽ पड़तै। भनसा कए के कोना गेलै हमर बेटा पहिने खेत? अब केना के भनसा बना के हम असकर थारी में खेबै? हे भगवान।